आइके जे रेसिपी अछि से हुनका लए छनि जे बिल्कुल ही कुकिंगमे नया छथि, बिल्कुल ही नहि जानै छथि खाना बनेनाइ, बिगनर्स छथि, तऽ ई मालपुआके रेसिपी हुनके लए छनि। स्टेप बाय स्टेप एहिमे हम बतेलहुँ हँ मालपुआ बनेनाइ बहुत ईजी तरीकासँ। हमर तरीकासँ अगर अहाँ बनाबै छी तऽ 100% परफेक्ट मालपुआ अहाँ बना सकै छी। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। पूरा वीडियो देखलाके बाद नीक लागै तऽ वीडियोके लाइक कऽ देब, चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। मालपुआ बनबै लए चाही 2टा केला, 4 से 5 पीस काजू, 4 से 5 इलायची, 200 ग्राम मैदा और 100 ग्राम चीनी और साथमे लेलियै हाफ लीटर दूध। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले तऽ एकटा लऽ लिअ बर्तन, कोनो नमहर लेब खुला बर्तन जाहिमे मिलायल जा सकै छै सब। तऽ लेलियै दूध, आ दूध जे छै से हल्का गुनगुना छै, जतेक अङ्गुली बर्दाश्त कऽ पाबै ओतबा गुनगुना छै। एहिमे दऽ दियौ चीनी। तऽ एहिठाम टोटल चीनी छै 200 ग्राम, ताहिमे हम 100 ग्राम चीनी एहिमे दऽ दै छियै। 4 से 5 चम्मच चीनी एहिमे हम देबै आओर 100 ग्रामसँ ज्यादा नहि देबै, नहि तऽ बहुत ज्यादा मीठा भऽ जायत, कियाकि केला सेहो देबऽके छै, केलाके अपन मिठास सेहो होइ छै। ताहि दुआरे एहिठाम हम 100 ग्राम चीनी देबै आ चीनी दऽ कऽ कनि मिक्स कऽ कऽ छोड़ि दै छियै, कियाकि चीनी जे छै से खुदसँ गलि जेतै, कियाकि दूध गुनगुना छै। तऽ आगे ओकर तैयारी कऽ लै छियै। तऽ एहिठुना देखियौ, ई जे काजू जे छै से एहिठुन हम या तऽ क्रश कऽ कऽ दऽ दियौ बढ़िआँसँ, आ नहि तऽ एहि तरहसँ कद्दूकस कऽ लेब। तऽ एहिसँ बढ़िआँ ई हैत जे अहाँके छोट छोट बाइट्स नहि बचतै, तऽ बहुत बढ़िआँसँ अहाँके मालपुआ फूलत। आ साथमे केलाके सेहो हम एहिसँ कद्दूकस कऽ लै छी, जे मिलबऽमे बहुत आसान भऽ जायत, ताहि दुआरे हम घसिए कऽ दऽ दै छियै। आ नहि तऽ अहाँ जे छै से हाथोसँ मसलि कऽ दऽ सकै छियै। आ बीच बीचमे दूधके जे छै से हल्का हल्का चलबैत रहबै, एहिसँ की हैत जे बहुत जल्दी चीनी गलि जायत। तऽ एहिठाम चीनी जे छै से पूरी तरहसँ गलि गेल छै, बिल्कुल ही दाना नहि छै। तऽ आब दाना नहि छै तऽ एहिमे दऽ दै छियै ई केला कद्दूकस कऽ कऽ जे रखने रहियै। तऽ केलाके बहुत पहिले कद्दूकस नहि करब या मसलब नहि तऽ काला पड़ि जायत। तऽ चलू, केला तऽ धऽ देलियै, आब एहिमे दऽ दै छियै काजू जे घसि कऽ रखने रहियै आओर इलायचीके कुटि कऽ धऽ दै छियै। सब किछु देलाके बाद आब एहिठाम मिक्स कऽ दै छियै। तऽ कोनो जरूरी नहि छै व्हिस्करसँ मिक्स करबै, अहाँ चमचोसँ कऽ सकै छी। तऽ जाहिसँ अहाँके इजी लागए, जे इजी एवेलेबल हुए, मिक्स कऽ कऽ एक बेर दऽ दियौ मैदा। तऽ मैदा देबऽके खाली तरीका ई छै जे 3 से 4 चम्मच मैदा देबै बढ़िआँसँ, ओहिके बाद मिक्स कऽ लेब। अगर पूरा एक साथ दऽ देबै तऽ लम्स भऽ जायत, बहुत टाइम लागै छै ओ फिर मिक्स करऽमे। ताहि दुआरे कमे कमे दऽ कऽ एहिठुना हम मिक्स कऽ लै छियै, तऽ बहुत कम टाइममे अहाँके बहुत बढ़िआँ मिक्स भऽ जायत। मैदा देलाके बाद कोशिश करब बढ़िआँसँ फेँटऽके, कियाकि मैदा जतेक हल्का हैत ओतेक बढ़िआँ बनत अहाँके ई मालपुआ। तऽ चलू, हम एहिठाम जे छै से बहुत बढ़िआँसँ फेँट लेलहुँ। फेँटऽमे कमसँ कम 7 से 8 मिनट हमरा जरूर लागल हँ। तऽ देख लियौ, बैटर जे छै से कतेक परफेक्ट बनलैए। नहि एहिसँ हमरा गाढ़ा चाही, नहि एहिसँ हमरा पतला चाही। अगर ज्यादा गाढ़ा भऽ जाय तऽ ओहिठाम कनि दूध मिक्स कऽ सकै छी, अगर ज्यादा पतला भऽ जाय तऽ अहाँ मैदा मिक्स कऽ दियौ। तऽ दुनूमे ऑप्शन छै। तऽ चलू, एहिठाम जे छै से हमर मालपुआके बैटर तैयार भऽ गेल। आब छानि लै छी। तऽ छानै लए जे अहाँ यूज करै छी तेल, रिफाइन तेल या ऑलिव ऑयल, जे अहाँ यूज करैत हैब घरमे, अहाँ घीमे सेहो बना सकै छी, तऽ ओ अहाँके ऊपर अइ। तऽ पहिले कड़ाहीमे धऽ दियौ तेल। तेल जहन बढ़िआँसँ गरम भऽ जाय, नमहर चम्मच लिअ आ एहि तरहसँ धऽ दियौ मालपुआके। मालपुआके तब तक टच नहि करबै जब तक कि ऊपर खुदसँ तैरऽ नहि लागय। तऽ अहाँ एकोटा बना सकै छी, अगर छोट कड़ाही अइ तऽ एकटा, नमहर अइ तऽ तीन चारि, अहाँ एहि तरहसँ बना सकै छी मालपुआ। तऽ देखियौ, ध्यानसँ देखियौ, अहाँके जतेक मालपुआ छै सब तेलमे अहाँके तैर रहल छै। बिल्कुल परफेक्ट बनलै मालपुआ, तैरऽ लगलै बिल्कुल ही, एहिठुना जे छै से कड़ाहीके तलेमे नहि पकड़लकै। तऽ परफेक्ट मालपुआ बनलैए आ सब मालपुआ जे छै से फूलियो रहल छै। मालपुआके मतलबे होइ छै एकदम मुलायम हेबाक चाही मालपुआ। अगर अपने सब बिगनर्स छी तऽ कनि पलटाबऽ कालमे ध्यान देबै। देखलियै, हम एक पर एक मालपुआके पलटलियै, एहि दुआरे कि तेलके छीटा नहि पड़ै। बस एहि बातके ध्यान देबै, अहाँ परफेक्ट मालपुआ बना सकै छी, फर्स्ट टाइममे बना सकै छी। चलू, मालपुआ जे छै से एकदम फुलि गेल गोलगप्पाके तरह आओर बहुत ही सॉफ्ट अइ एकदम। मालपुआ जे नाम होइ छै, एकदम ओना ही बहुत ही सॉफ्ट अइ, मुलायम अइ। तऽ मालपुआ तऽ बनि कऽ तऽ बिल्कुल परफेक्ट मालपुआ बनि कऽ तैयार भऽ गेल। अगर अहाँ सबके कोनो दिक्कत हुए बनाबऽमे तऽ अहाँ कमेंट्समे हमरा पूछि सकै छी। अगर चीनी ज्यादा हैत तऽ कनि कड़ाहीके तलेमे पकड़ि लै छै। तऽ एहि सब बातके, कनि छोट छोट बातके ध्यान देबै। ताहि दुआरे हम बिल्कुल ही मेजरमेंटके साथ बतेलहुँ हँ। तऽ लिअ, एकदम मुलायम परफेक्ट मालपुआ बनि कऽ तैयार भऽ गेल। अहाँके अगर सिर्फ मालपुआ खायके तैयो अहाँ एन्जॉय कऽ सकै छी, अगर सब्जीके साथ खायके तऽ ओहू लए तैयार अइ मालपुआ। तऽ ई होली जरूर बनेबै। आ होली किया, ई तऽ एहन चीज छै जे अहाँ कखनो बनेबै, ओतबे टेस्टी लागत, ओतबे मजा आयत खायमे। तऽ जरूर एक बेर ट्राइ करबै आ नीक लागै वीडियो तऽ लाइक कऽ देबै, अगर वीडियो नहि नीक लागल हैत तऽ डिसलाइक कऽ देबै। तऽ चलू, एहिठुना हम मटन बनेने रहियै आ साथमे मालपुआ, तऽ दुनूके कॉम्बिनेशन तऽ देखियौ बहुत ही बढ़िआँ छैहे। तऽ ई होली जरूर ट्राइ करबै। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो, नया रेसिपीमे, तब तक लिए बाय बाय।